छियै रे क भरदुतियो चलि एलै की हम देबै एकोटा टका नहि छै कथी लए कऽ लक्ष्मी पूजा करबै किनबै कथी देबै हम बेटी सबके एबरी भगवान कुछो कमाइयो न भेल छी ककरो बड़ी समस्या भगवान देने छै। कथी कहै छी माय? कहै छै ककरो बड़ा बड़ा नून ककरो रोटियो पर न नून। कथी भेलो? कथी रे चिंता में रहै छी तोरा हर वक्त? लक्ष्मी पूजा छी कामो केली कभी मलकाइन के दै लए कनी मनी और कामो केलहा मांगि लेती। चट चट पाबनि नहि आबै छै ने। तब की करबी लक्ष्मी पूजा छियै चारि प्राणी के गुजर भरदुतियो छौ की देबी बहिन सबके? असगर कमेनहार आ 4 गोड़ा छी खेनहार में आगे कते पैसा लाबै लए जेबै? एक दिना काम करै छियै 2 दिना नहि करै छियै मेघ बुनी वर्षा बुनी होइ छै नहि जाल होइ छै उल्टे चढ़ल छै कोनो बात में कहै छी जो ओकरा लग पैसा लगा काम करै छली। मालिक छै तऽ नहि देतौ 5000 ओकरे चढ़ल छै। कहिए काम कए कऽ सधा देबो जो न। ओ तऽ मलकाइने बुझी एहन छै लक्ष्मीनिया छै मलकाइन मालिक तऽ चट नहि बैठऽ देती। कहिए मलकाइन लक्ष्मियो पूजा चलि एलै भरदुतियो चलि एलै की देबी बहिन सब लए की लए कऽ जेबी? नहि हेतै सर सने तऽ एकटा नुओ तऽ लए कऽ हलुक फलुक 200 मे दै छै 300 मे दै छै 500 मे। बाबुओ के कहती कोनो से टोलो पर से ककरो से लाबै लए नहि दियौ घुरि फिर कऽ हमरा पटबै जिनमे हमरा बड़ा गम दिगम लगैत। बूढ़ सूढ़ आदमी आब खटै लए सकै छै कतऽ पठेबै ओकरा? जानो मने कोइ राखतै जो ने एकदम देखिए मलकाइन लए काम करी काटि कऽ कलैप कऽ कहिए कनी जो ने मलकाइन 5000 दिअ कहुना कहुना कऽ खोटि खाटि कऽ कए लेबै लक्ष्मियो पूजा भरदुतियो। ऐसे अगला पाली लाभ न रहिए। चलो जाइ छी कते सबके दवाइये दारू में चलि गेल। हाँ अगर लक्ष्मी पूजा आयल छै चिरचिरी फटक्का कोनो टेंशन छै ओकरा फटक्का चिरचिरी पैसा बच्चा फटक्का खातिर चिरचिरी खातिर कानै छै। लोग फोड़ैत रहते ने बच्चा के ओहिठिना जाके देख लिया अलगे से। आ ये केना के देखते एते समस्या अपने के घर में भए गेलै भगवान अपने के एते दुख दे देलकै। करबै कि कोई कमेनहारे छै असगरे हमरा कहियो दिया में जे तेल जलेबै बचिहर कनी लक्ष्मी के एकटा लड्डुओ या पान फूल सुपारी चढ़ेबै केना चलते एना चलते सब दिना? भगवान केहन दिन लक्ष्मी माता तेल तऽ नून नहि नून तऽ हर दिन नहि आ केचू साग बिन तेल के छौंकलियै माय कते दिना बिन तेल के केचू साग हम छौंक छौंक खेबै। राम खेलना मांगिए 5000 देखै छियै जी खींचना छै बच्चा। धिया पुता की जाने गेलै कहै छै फुलझाड़ी लेबै फटक्का लेबै पटाखा। धिया पुता के नहि मालूम छै लेकिन हम हमरा मालूम छै हमरो के दुख में तऽ जन्मे लऽ लेने छियै। के मारलक बौआ? हे कोनो धराम जी सब मांगि के ले दियौ बाकी रहती लग बाप गो ते केना के समस्या हम झेलऽ सकबो से कह। एना सुन पैसा टका की करबी बेटा? कहब तब तऽ नहि हेता। हे भगवान अगर हमरा बुते होतियै ई बात हमरा तऽ देखिए के लोग एकरा समझाबू न कानै छै। देखत अगर हमरा हाथ में पैसा रहतै हमरा ई सब दहत छै पैसा कोटा दर कपड़ा पहिनै छियै हमरा एकटा पाबनि छै साँझ जे देबै लबका पिन्ह कऽ से तऽ छेबे ने केलै तोरा की देखबो की देखबो हम तोरा? बड़ी समय बड़ी जांच में भगवान लेकिन अपना आर के देना छै। एहन समय केकरो न दिया भगवान केकरो न दिया। भगवान के घर में देर छै अंधेर नहि छै कुल्हा हर हर पानि चुबले राति में भरि राति पानि चुबले से भनसा अग्नि नहि भेलै। तऽ ओहि घर में भरि दिन राति हम छिपा लाग उपछै छै पानि आँय केना के रह सकबै से कहू? लक्ष्मी पूजा छै तकर उपाय कोनो एकटा चमत्कार भए जतियो ने माय तऽ अपनो भरदुतिया चलि एलै से उपाय कर न पहिने लक्ष्मी पूजा के उपाय कर। रे तोरा सबके टेंशन नहि ले हम जाइ छियै मलकाइन के जे भऽ जेतै मांगि के जेना तेना देतै हमरा विश्वास छै ओ नहि नहि कहत। 500 टका देतै तऽ भए जेतै लक्ष्मी पूजा आ बच्चा के फटक्का कीन देबै। 5000 कहिए सब पाबनि चलि आयल छै ने भरदुतियो छै ने एकोटा नुआ नहि लए कऽ जेबी बहिन लए तऽ लोक की कहत? एके छुछो हाथ चलि जेबै बहिन लए बहिन नहि बुझै छै भाय के समस्या। अच्छा पहिने जो ने के लक्ष्मी पूजा छी हमरा कन्हो दिअ मन कन हमर माय बाप कनिया सब। हे भगवान हमर बेटा के दुख के बुझि हमरो के सब परिवार दुखे में बाबू नहि हेतै ने सब नहीं एने दिन दुनिया रहतै फड़ल लगतै ने चिड़चिड़ी अपना से जेबै तोरा मंगा देबो बैठो। हमरो दिन दुनिया घुरते हमरो बेटा बेटी के घुरते दिन दुनिया। जब लक्ष्मी के हेतै ना तो 30 दिन में एक दिन हमरो दुआरी हेतै हमरो दिन घुर। भगवान सबके देखै छै। मालकिन के छी? मालकिन हम छी राम खेलन। अंदर आओ। मालकिन हम छी राम खेलन। हे माँ लक्ष्मी थोड़ा दे दिया कुछ रुपया पैसा घर में दीपावली में। की ले अइलो आइ? मालकिन प्रणाम। प्रणाम प्रणाम। अइयो की अहाँ के हर पबनी तिहार में जे छै से अहाँ कानिते रहै छियै। आइ दिवाली के दिन छै, लक्ष्मी पूजा के दिन, सबटा हंसी खुशी से लोक जे छै से दिवाली मनेतै। सब जे छै से देखियौ लक्ष्मी जी के मूर्ति आनतै, पूजा पाठ खुशी से करतै। अहाँ तऽ हर पर्व में अहाँ कानिते रहै छियै। अहिना पिछलो साल में केलियै, अहिना ही अबरियो केलियै। की होइया अहाँके? यौ उठो। मालकिन हमरा देबै तब हम खाब, नहि तऽ नहि खाब। देबै? कथी अहाँके हम देब? पहिले कहू ने हमरा देबै तब हम खाब। बोलबै तखने ने। हर पाबनि में तऽ आबै छै अहिना देबै तऽ नहि देबै तऽ नहि। कथी दू अहाँके? नहि दुर्गा पूजा में अहिना एलियै कानैत। की करबै मालकिन, हे हमरा सबके गरीब छियै ने, बड़ा समस्या जिए के लागी भए जाइ छै। पर खाय में तऽ समस्या। रामखेलावन जी अहाँ गरीब छियै, अहूँ सब देखियौ जे पुबारी टोल में ओहो सब कते गरीब छै, लेकिन ओकरो सबके देखियौ देलियन कते उल्लास से कते हंसी खुशी से। या आइए तऽ गेलै हन अही दऽ कऽ आ देखलियन झोरा भरि कऽ जे छै सब सामान लऽ कऽ गेलै हन। आगे कथी भेल? मालकिन से बात नहि छै, हमरा घर में 4 प्राणी खेनहार छियै, असगर हम कमेनहार, सब ने काम नहि ने लगै छै मालकिन। तऽ कहैके मतलब अहाँके की यऽ बोलियौ ने। की कहब मालकिन, गोर लागै छै हमरा। दीपावली आबै छै, लक्ष्मी पूजा, ओहिमे हमरा कुछ पैसा रुपैआ दिअ। भरदुतियो आबै छै ओहोमे लागी। ई की अहाँ बाजि रहल छियै? पता यऽ आइ तऽ छोटका दिवाली भऽ गेलै आ काल्हि छियै बड़का दिवाली। आँय हमरा अपने जे छै से सबटा घरमे अथी छै, जे हमरा अपना संगमे पैसा कौड़ी रहै से सब सामान मंगा लेलियै हन। अहाँके तऽ हम बेसिए कऽ कऽ पैसा देलहुँ कि जे मालिकसँ चोरा कऽ। यौ हमरो तऽ जे छै से मालिक देतै तब ने हम अहाँके देब, कि हम तऽ नहि जाइ छियै कतहु कमाइ लए जे अहाँके दैत रहूँ हरदम। मालकिन भगवान के देला अपने के पास में कोनो चीज के कमी नहीं छै। अहाँके बहुत असीम कृपा हमरा ऊपर में छै, बहुत आस विश्वास लागल छै मालकिन। सुनू, ई हाथ जोड़ले से नहि हैत, रहले पर जे छै से देल जाइ छै। हर समय अहाँ आबै छियै आ जते अहाँ अपने सोचियौ रामखेलावन जी, जते अहाँ काम करै छियै ओहिसँ बेसिए दै छी ने। हमरा सनक मलकिनी के हेतै पूरा इलाका में? नहि मालकिन अहाँ दै छी। जे देखियौ तऽ ओकरा ओ के कहि रहल छै जे झुलनी अहाँ एहन मलकिनी के एकोटा नहि हमरा भेटै छै। मुम्बई, दिल्ली, हरियाणा, पंजाब सब जगह काम करै छै, लेकिन अहाँ वाला दिल नहि कतौ भेटै छै। हमहूँ कहै छी मालकिन अहाँ यदि नहि हमरा सबके तैतियै ने एक नजर तऽ कहिया हमरा सबके सब प्राणी माटिमे मिल गेल। ई बात तऽ बुझलहुँ, लेकिन अहाँके यह पता जे दुर्गा पूजामे अहाँके हम 1000 रुपया ज्यादा कऽ कऽ देलहुँ, ओ एखन तक सधबे नहि कयल। आ ओ पता यऽ मालिकके हम कहबो नहि केलियै। अगर जे ओ जानि जेतै जे नौकरवा के दऽ दै छै चुपचाप पैसा, तब हमरा की गंजन करतै, की गिनती में हम रहबै, हमर कोन वैल्यू रहतै घर में? मालकिन एक एक पैसा हम अहाँके दए देब, ओना नहि सतै ने तऽ हम अपन परिवारके अपन कनियाके कहबै अहाँके चाउर फटकि देलै, माय हमर धान काटि देतै, बाबू हमर जे करऽ पड़तै दुआर बसनाके काम करतै, हम अहाँके टाट फरक खरिहान सब छील मोटि कऽ रामखेलावन जी हम सब बात अहाँके जानलहुँ जे अहाँके सब प्राणी आबि कऽ हमरा में अहाँ काम करबै आ पैसा सधेबै, ई बात मानलहुँ। लेकिन अहाँके पता यऽ लक्ष्मी पूजा के दिन में अहाँ हमरा से अहाँ पैसा मांगे लए एलियै हन। आँय ई तऽ जे छै से अगर रहबो अखन तऽ नहिए छै, अगर रहबो करतै तऽ के देत अहाँके? एहि दुआरे तऽ अहाँके हम 1-200 रुपैआ लगा कऽ हम परसुए सबटा दऽ देलहुँ। यऽ हमरा लग पैसा एकोटा अहाँके, और हमरे पैसा जे छै से अहाँ पर यऽ। मालकिन अहाँ यदि नहि देबै तऽ हमरा घरमे लक्ष्मी पूजा दीपावली नहि मनायल। आब नहि मनेबै तऽ ओकर हम गारंटी ठीका लेने छी जे अहाँके हम आब दिवाली मनवाउ, फेर जे पाबनि तिहार हेतै, जो कोनो मेला ठेला हेतै, सबमे हम जे छै से अहाँके गारंटी लेने छी। हम चले मालकिन कनियो दया जाउ, जे भेल से भेल। अगर अहाँके हमर पैसा सुनू, बहुत अहाँ पर हेमन केलहुँ, बहुत दया केलहुँ, एतऽ कानो फिटी नहि। लक्ष्मी पूजा के दिन में अहाँ एलहुँ आंसू गिरबै लए? कोनो आठ हार नहि छै मालकिन, सुनू आंसू नहि गिराउ हमरा द्वार पर। किया त हंसी खुशी के जे हो लक्ष्मी रह से हो जे छै से विनाश भए जाओ एतऽ सँ। 200 टका दे दियो माल। किछ नै हम समझब। तेलो टाका दाम दे दियो तेल। नौकर छै कि नौकर के झड़ छै केहन एक बार काम करै छै चार बार पैसे ला मांगे ला। मालकिन आब हम कतऽ जेबै लक्ष्मी पूजा के दिन कोई न देतै। सब बात बुझलहुँ अहाँके आ कि एक पैसा नहि अहाँके हम देब, एगो छिद्दी तक नहीं देब, एगो चावल मांगबे एगो खुद्दी से नहीं तक देब। जाओ जाओ। हाँ जाओ। लक्ष्मी पूजा के दिन में हिनका हम पैसा दियन। बड़ चतुर एलखिन हन मांगे ले। भगवान एहन दिन देखबै से पहले केना हम मरि गेलियै। लक्ष्मी पूजा दिना गेलियै पैसा मांगे ले मालकिन नहि देलकै। त्यहार आज्ञा है माता लक्ष्मी की करबा गरीबो के घर में एक रत्ती नजर दो। कतौ न अग्निराम कहलकै आहा ठहार छै कतौ काम सब दिना मेहनतिये मजदूरी करै छै विश्वास उठि गेल। अखन तक छोड़ा नहि एलै मास्टर रास्ता देखै छै। आब देखक लक्ष्मी पूजा सनक दिन छै हमहूँ गेल रहियै हमरो ने कोइ देलकै कथी लए देतै हमरा। नहीं देलकै पापा हिनका? नहीं देलकै बेटा। आ बौआ गेल छै बौआ आब कतऽ छै की छै हे भगवान। मास्टर ओकरे रास्ता देलकै कि ओकर मालकिनी काम करबऽ लगलै की करऽ लगलै कनी ओकरो बड़ टेंशन होइ छै। पापा ना पियाली चिड़चिड़ी की गो बाबू कथी लए के गेलियै? कथी भेलै कथी कानै छियै? बेटा नहीं जे चिड़चिड़ी नहीं लए के गेलियै नहीं देलको पैसा बेटा। वादा कर जो अगला दीपावली में तोरा एक पाकिट फटाका ले दो एक पाकिट चिड़चिड़ी। ये ककर बरला मोमबत्ती नहीं छे बरला ई माता लक्ष्मी महारानी दया हसीन कृपा कर बच्चा लोग नहीं न ले चिड़चिड़ी एकोटा पैसा नहीं देलक त हम केना कतऽ से लेबती। हे भगवान तोरो नहीं देलको बुआ हे विधाता। चल बेटा चल यही में मनेबै बाबू हे की करी माता तोरे रास्ता देख रहल छ पावन के सामान सब कोनो करबै लक्ष्मी पूजा चलू न मोमबत्ती जला के लक्ष्मी पूजा मना लेबै। गरीब के घर में इहो जेल गेलै ने जना तना मान लेबै को जना तना गुजर के लेबै लेकिन हमर बच्चा है और होई छै नहीं हेतै यार कथि ले। हे भगवान जाओ हे लक्ष्मी महारानी हे भगवान रान तोरा कहै छौ न पोरका लाबि देबो। बौआ खाली हाथ एला नहीं देलका कोई होले में बैठलो पैरा में आबैत कल नहीं चट बटा देलको कल के मुल्क पैसा देना हमरो न मालिक छै बजे वाला। मां लक्ष्मी पूजा मनेबे बच्चा के बुझली नहीं भेलै फटाका चिड़चिड़ी मां लक्ष्मी के कनी तेलो भए जेतै न त साँझ दे देतै। लोग के घर में एते बड़का बड़का लत्ती वाला भुकचुकिया बॉल बरै छै। हम गेली गिरहत त करके कोनो धरानी कर पाबै न हत त बाद में आबे त हम तोरा मिला देब पैसो लगा तू करिया हम बाद में तोरा दऽ देब। नहीं भेटलै की करियै नहीं कानू हमर सोना। कथी लए कानै छी बेटा? अरे भगवान तोहर बाप नहीं मरि गेलै अखनी के जिते हो गया बाबू कथी लए काला जागो कथी लए खाली खाली करै छी बाबू। बाबू देखिन में आगे की भेलै ये देखी न बाबू गए मैं भगवान टेंशन नहीं टेंशन त लोग के चिता पर लागे चल जाय छै मायो के टेंशन भए गेल ये मां गे मैं मां नहीं लेतै टेंशन। अरे पानि ला बदल पानि ला बदल कने पानि ताक लगे की भेलै मैं कथी मां नहीं लेतै तू टेंशन टेंशन करबी ना हमरा सुना न तो एते टेंशन में रवि तऽ हमरो धिया पुता केना कर। एकटा चीज देखलियै मन पड़ि जाइ छै की कह टेबुल पर जे फूची छै ओहिमे पैसा छै। अपना टेबुल पर? टेबुल पर फूची छै। कहाँ छै? भए जेतै लक्ष्मी पूजा। जो तऽ बेटा देखी तऽ देखी देखी जाओ ने एकटा अपना से देखियौ तऽ केना जाओ जाओ लागै छै टेबुल पर। हाँ टेबुल पर हां टेबुल पर जा देखा के लक्ष्मी महारानी अपना से दरेज केकरा कहलकै एकरा सब काम हे लक्ष्मी महारानी कोई ना सहारा हैये हैये सचे कहै छै लक्ष्मी माता के बड़ी टा के दिल पैसा ले देखी भगवान के घर में देर छै अंधेर नहीं छै भए गेलै ने पूजा लक्ष्मी सब पर छै। लक्ष्मी महारानी एला एग्जाम देलकै। हे लक्ष्मी माता तोरा दिल के कोटि कोटि धन्यवाद। हम गिरलियो से नहीं जानलियो। मैं आगे आप नीक से करबे अपनो के लक्ष्मी पूजा। जय हो आ जय। पटाखा कीन देबै बेटा के, हम पटाखा कीन देबै, राख। हाँ? चलू तो ओकरा निकालै छै पैसा, बाजार जेबै अखनिये लाबे सब चीज। माँ लक्ष्मी के फोटो लेबै, माँ लक्ष्मी के लक्ष्मी माता तोरा कोटि कोटि एहन दिन प्रणाम सब हे, के हर दिया दुखिया के हमर पेट धिया भरे पुता कलप के एलै, सब फटकारि देलकै, सबके आशा में हमहूँ टेंशन में रहियै। तेलो बतियार के उपाय हमरा दए, लड्डुओ पान चढ़ा के हम गोड़ लागि लेबै। हे लक्ष्मी माता।